और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। ठीके है, बिजली भौजी ला हम जेबै, लेकिन एकरा दुनू परारी ला हम कहियो नहीं जेबै। अच्छा ठीक है, बड़की कनिया ला तू जाय तैयारी छै ने? हाँ। तऽ हम कनि चौक पर एकटा काम है, हम अबै छी काम के ने, ताले तू स्नान उस्नान कऽ के खाना उना खा के कपड़ा सपड़ा पहिन के तैयारी रहिहे। अच्छा। तकर बाद हम पहुँचा देबो। अच्छा ठीक है, हमहूँ जाइ छी कपड़ा सब ताले सहिते। ठीक है, जल्दी अइहा। अच्छा अबै छी जल्दी। भौजी केना खाना पीना खेली तऽ? हाँ बौआ, बनेने छलियै खाना, अभी खेलियै। अहाँ खेलियै कि नहि? कहाँ हम अभी खाना खेलियै, अभी तऽ बैंक से भरखर भरखर आबिते छी। अच्छा लू, अहाँके ई पेपर है बैंक वाला, बहुत चल। ए कथी? पैसा लगा देलियै से? हाँ, कथी कहली भौजी? 20,000 रुपया हम गछने छली से, आ 20,000 रुपया अहाँ देने छली से, टोटल मिला के 40,000 रुपया लगा देली हम, बुझलियै? बढ़िया केलियै, समय से पहिले पैसा लगा देलियै। आ पठिया से बातचीत भेल? कथी कहलक पठिया? आ पठिया के माय केना है, तबियत में कनिको सुधार भेलै कि नहि? ए भौजी, सुधार कहाँ है, इलाज तऽ चलि रहल है, कहाँ आईसीयू में भरना है, बुझलियै? आ राति को कहाँ ब्लडो चढ़ेलकै, ब्लडो कम भऽ गेल छलै तऽ की आब देखियौ केना कथी जे है से आब भगवान के हाथ में। अपना जनता में पोठिया अपन तऽ कर्तव्य कर रहल है। आ बौआ, ब्लड चढ़ाबऽ पड़लै? हाँ, ब्लडो कहाँ राति चढ़ेलकै। माय के माय, बुझाइ छै समस्या गंभीरे है। तऽ नहि समस्या गंभीर तऽ कोनो तो कहै छै हे माता रानी ओकर महतारी ठीक भऽ जाय, 1 किलो लड्डू चढ़ेब। बेचारा पोठिया के कते टेंशन होइत होते, अकेले केना झेलैत होते ओते समस्या। है पोठिया के मामा सब है ना, अंकल सब आयल है ओकर मामा सब? कहाँ ओकर मामो आयल है, बुझलियै? तब तऽ टेंशन वाला कोनो बाते नहि है। हाँ, नहि। हाँ। आ कहलियै बौआ, एगो बात कहू अहाँके? कथी? से देखियौ ने बौआ, हमर सौतीन है ने फ्रूटी, हाँ। हमरा कतौ रास्ता बेरा में भेटे है तऽ गाड़िए दिए है, धऽ के गाड़ी बाती दैत रहे हमरा। अरे भौजी, अहाँके गैर बात दिहे कैले, अहाँ कोनो बात कहीं नहीं कहि दै छी से? नहीं ये बौआ, हम ओकरा कैले गारि बात देबै से कहू तऽ? हमरा सिंग बड़ल है, लड़ऽ लागी तऽ उहे सन सन करैत रहे है। बल्लू कहै छी तू मामा के पठा दै छी, मामा के कहै छी सम्पत्ति ला हमर, से बात से हमरा कहै छलै। आँय, ओहि सम्पत्ति में हमरो हक हिस्सा है ना, तऽ हम नहीं लेबै, ओहिनाते छोड़ि देबै ओकरा। ये भौजी, ई जानि बुझि के अहाँके गैर बात दऽ रहल है, बुझलियै? एना एना जे कहबै, गैर बात जे देबै नहि तऽ ओ मौगी चुप लागि जेतै, हमरा से डरा जायत। लेकिन डराउ नहि, बुझलियै? वएह चाहे कि पूरा सम्पत्ति पर हम नागिन बनि कऽ बैठल रही। नहीं बौआ, पहिले हम जे छलियै से छलियै, बड़ सुधुआ बनि लेलियै हम। आब हम नंगटिनी नहीं बनबै तऽ हमरा हक हिस्सा नहीं मिलतै। हमरा गरियलकै तऽ हमो राड़ी बेट खोकी कऽ कऽ उखैल देलियै, हम कहाँ छोड़लियै। ओ सोचैत रहै पहिलुकवा बिजली छियै जे 4 एड़ दै छलियै, 4 जूता दै छलियै ना तऽ सहि लै छलै। आब हम सहै वाला छियै? काला पत्ता मसाला धोछियाई कऽ पीस देबै हम। अच्छा ठीक है भौजी, तऽ कहली बात से जब ओ नहीं बुझऽ वाला है तो वार्ड ऑफिस के काम सब करेलिए, पेपर सब तैयारी करेलिए वकील से। उ तऽ नहिए है बात से बुझे वाला, मामा के लगेने छियै, मामा लागल है, वकील से बातचीत केलकै कहाँ दो न, कहै छै काम बने वाला छै। भऽ जेतै? हाँ भऽ जेतै, कोनो दिक्कत नहि होतै। अच्छा ठीक है भौजी, जेहने बात बुझे ने तेहने बुझाउ, की करबै आब तऽ। अच्छा ठीक है, लू तऽ हम जाउ। कहलियै बौआ, अहूँ तऽ बैंक से आबिते छियै ने, भूखले होबै, खाना खा लू ने, बनेने छियै। नहीं नहीं भौजी, अहाँ असगर छी, असगर लागी होबे बने नहि, बुझलियै? हमरो घरे खाना बनल जाइ छै, घरे खा लेबै। होते बौआ, जाउ। अच्छा भौजी, जाइ छी हम अभी, आ कनि गोबर से बहुते ढेरिया गेल है, बुझलियै? आबि कऽ कनि पाथि देबै की? होते, हम आबै छी, पाथि देब। हमर माय नहि सकै, नहि तऽ हम नहि कहितियै, एक दिन अहाँके माय बूढ़ भऽ गेल ने, केना सकतै? अच्छा ठीक है भौजी, लू तऽ जाइ छी। होते, जाउ। होते, लू। आबैत रहब अंगना घर। हाँ हाँ, अब एक काम पड़तै तऽ नहि तऽ केना होतै? बाप रे बाप, ओ सौतीन हमरा कपार पर चढ़ि गेल छल, जेना मन होइ छलै तेना हमरा साथ करै छलै। आब कनिका करि कऽ देखो ने, ने ओकरा इलाज कऽ देली तऽ फेर हमर नाम बिजली नहि। हेलो, हाँ गे माय, बज ना। कोई कथी कहियो माय, खाय धान अइला पैसा देने छलियै से लाउ आ खेतमे छीट देबै। ई कोर फुट्टा बजर वाला कथी करलक? ई के दारू पी के आयल छल वएह पैसा के। हाँ, खाय देलक नहि एला, हमरा कथी के खाय छीट देने छौ खेतमे। आ वएह लए कहलियै चल तऽ देखा कऽ तऽ छीट देने छी कि कथी करने छी, तऽ हमरा उल्टे मारलक दारू पी कऽ। गै माय, ओ हमरा तऽ मारलक एक मुक्का, हम तऽ 4 एड़ देलियै, झाड़ुओ झाड़ुओ मारलियै गऽ। गे माय, तू टेंशन कैला लै छी? ओ हमरा से जीततै? एक सिलेंडर के आदमी पकड़ैतियै नहि तऽ परवा जकाँ मुड़ी मचोड़ि दैतियै बजर खसौना के। हाँ गे माय, सबटा राजनीति बुझै छियै हम। एहि धोछियाही के चालि हेतै, एहि मामा तामा आयल छलै कोर फुट्टा बज्जर वाला लकवा वाला, उएह हेतै सिखौने से दारू पी ले आ जुआ मौगी के पीटे। गे माय, ओ हमरा पीट लेतै? ओ कऽ के हमरा आगूमे ठाढ़ नहि होइतौ, थर थर कपितौ। आ ओ जबान लड़बै हमरा साहब, हाथ उठौलकै तऽ ओकर मन मौगी छोड़ि देत ओकरा? तऽ हम रातिमे पकड़बै ने, कहूँ सुतलोमे गर्दन चाबि कऽ मारि देबै कोरि फुट्टा के। हाँ गे माय, तू टेंशन नहि ले ले गई। देखी, रसे रसे हम दिमाग लगौलियै ग, बेच लेबै खेत पथार आ हम तोरे लए चलि एबौ। गहिकी तऽ ओटियौने छियै तऽ चट्टे बिका जाइ हइ कोनो। तू तऽ बुझिते छी, ओ जल्दी वाला सामान नहि हइ, रसे रसे होए काम। गै माय, ई सौतीन जे हौ, ओहो सोर्स लगबै है से हम ओहि जमीन जत्तामे सब फाँट ली फ्रूटी सब। गै माय, तोरा विश्वास होय से हम एकरा एको दूर देबै? ओ कोन सपनामे बौआ हे क्या नहि गेलियै गाय। ई कतबो कपार पिटतै ने तऽ हम नहि छियै दै वाली। तू टेंशन नहि लेना, तोहर बेटी छियै फ्रूटी। गै माय, तोरा नाम पर देबौ ताहिसँ बढ़िआँ हम अपने रसे रसे बेच लै छी आ तब हम चलि आयब। नहि देबौ हम केकरो नाम पर। आ कथी कहै छै माय, ले ना, राख ना, जाइ छौ लाइनमे तऽ वीडियो कॉल बात करबौ। होतै, ले माय। वकील साहब से बतियाए रहै छी, हो ठीके रहतै। हाँ वकील साहब, प्रणाम। हाँ कहलियै वकील साहब, बात ई छलैए कि हमर एगो भगिना छै की, तऽ ओ दूटा शादी केने छै। तऽ ओहिमे एना हइ कि ओकर जे छोटकी कनिआ हइ ने, से बहुत तेज तरार हइ, बहुत चलाक हइ। ओ हमरा भगिनासँ छल कऽ कऽ पूरा सम्पत्ति ओ अपना नामपर से लिखबा लेने हइ आ ओकर जे बड़की कनिआ हइ, ओकरा ओ एको धूर जमीन नहि देने हइ। तऽ एहिमे ई अहाँसँ राय विचार लैके छलैए जे बड़की कनिआँके जे हइ से भऽ सकै हइ? नहि यौ वकील साहब, नहि। अरे 10 आदमीके बात ओ मानितै तऽ फेर हम अहाँ लग कैला फोन करिती, अहाँसँ कैला हम ई चीज राय विचार लेती? नहि, ककरो बाते नहि मानै। मानि लिअ हम छी ममिया ससुर, हम जाकऽ कहलियै, हमरो जहिं बात अनसन कहि देलक। हँ, केना बात करै छी वकील साहब? जे अहाँके फीस हइ से केना नहि देबै? अरे जे खर्च हइ ताहिमे पाछाँ नहि हटबै, खाली काम भऽ जेतै ने तऽ बस भऽ गेलै। काम भऽ जेतै तऽ अहाँके जे चार्ज बनै से देबै। आ हमरा मनमे इहो नहि आयल छल कपटवला बात जे बड़किएके सभटा भऽ जाय, दुनूके हुअके चाही। कैला तऽ दुनू हमरा लेल बराबरे भेलै। हँ हँ, चलू ठीक हइ तऽ। हँ, तऽ हम अहाँसँ आबि कऽ जे हइ ने भेँट कऽ कऽ आ कागज पत्तर जे तैयारी करैके से सब कऽ देबै आ अहूँके जे किछु हइ से हम अबै छी तऽ दऽ दै छियै। हँ लिअ, ठीक छै, ठीक तऽ राखू तऽ। हँ जी, प्रणाम। आब ने बापसँ भेँट होतै। छोटकी कनिआँके बुझाइ छलै कानूनसँ बढ़ि कऽ हमही बेसी बुझै छियै। जे पूरे दुनियामे कानूनसँ बढ़ि कऽ कोइ आदमी नहि भेलै एखन तक। की रहलियै सोचले आ की से की हो गेल। कहलियै मौगी के मारित मारित चरसा उड़ा देती, बुझला? लेकिन मौगिए भारी निकलि गेल, मौगिए मारे लागल उल्टा, दारुओ के निशा तोड़ि देलक। सुना ना, सुना ना, हो है कहीं व्यवस्था तऽ पियाबा कनिका एक पैक। बहुओ मारलक मारे के की करबा? जल्दी कहा ना। हो तऽ पियाबा ना तऽ ना तऽ कोनो बात नहि, दोसर लग जायब। दोसरे जाय पड़ी? ना, कोनो बात, ठीक है, जा। तू ठीक से छा ना? खैला कि ना? खेलिया। सब खत्म खाना? सब खत्म। चल नहीं कोनो बात। केहन जमाना है, गौआ गौआ के न चिन्ही छी ओ बाबू। खैर, घर वाली के तऽ पिटबे करबी आइ न काल्हि। देखली भाई छै केने जाइ छै। तू घरवाली के पिटबह? तोरा बस के बात नहीं छौ भैया। आइए तऽ तेना रहलियै छूटल ओकरा पर घोंटिए जेती सोचे, लेकिन की कहियौ, मौगी कनि ताकतवर हो गेली ने रे। संपत्ति सब ले लेके खाइ छी पी छी तऽ पामर बैठ गेली। तहन जीते देलक हमरा थोड़ी, उल्टे मारलक, फेनो भागि गेली। लेकिन छोड़बै ना, मारबे करबै एकरा आइ न बिहान। आइ हो, तोरा कते दिन हम समझिए? केला जाइ छै मौत के मुँह में अपने से मरऽ के लागी? आँय, जाइ छै हुर्री के मारे ला, अपने पिटाई खा के चलि आबै छै। आँय, नहि सकै छै तऽ नहि ने जमाना करऽ के लागी। सके के बात न है, ई मौगी के आइ काल्हि मनो बढ़ि गेलै बुझली, आ ताकत ओकरा बुझाय भीतर से मनुष्य देवा रखले हब कि की सोझे आनि धुनि झाड़ू हमरा हाथ में से छीन के मारे लागल, फेनो भगलिए बुझले। आ पिटलका का तोरा केला से बात पहिने कहता। ए अरे, पिटल के होला नहीं टेंशन हमरा, ढौआ रही देले बुझले। हाँ। काल्हि खाद लाबे लागी, कहलकै जाओ खाद ले लेब। हमरो मन सनकली बाजार में के भाई छोड़ खाद ताद, छोड़ देली खाद, पी लेली दारू, चलि एली घरे। पिटबे ना कल के कनका, लेकिन खाइ त न लेलियै है कि ना, ऐसो क लेली काल्हि। मर्दे नहि तऽ तोरे सनके मर्द पर लालच होबक चाही, लात जूता खाइ छ मर्द मर्जाद से रहै छ आँय। रे आब न है बेसी दिन हमरा लिखल, आ भगवान हम फेरते नजर हमरा पर। मामा आयल रहे बुझले। हाँ। मामा कहलकै कि भगना तू अदालत में जाके खाली साँच बोल दिए बुझले, तोहर जते हक हिस्सा हो सब हम देबो। वएह तो वएह ईमानदारी पर रहब तब ना, आ कहूँ जे तखन तो में जे तू बदलि जेबह तब तू बिजली भौजी के साथ देबह कि नहीं देबह से पहिने तू हमरा कह। रे भाई तो आब हम तोरा एकदम सही बात कहै छियौ कि बिजली के लागी हमरा आगि में जाय पड़ते जब, लेकिन साँच बचबे अदालत में। बजबह ना? हाँ। सएह तऽ बहु फेन सिखा पढ़ा देतऽ, प्यार दूटा दुलार कऽ देतऽ, तऽ फेन ओकरे दिशा नहीं भऽ जियह। ना आब तऽ हम ओहि नागिन के चक्कर में न फंसबो। अच्छा एक बेर हमरा डैस लेलक। अच्छा ठीक है ठीक है, चल जा तऽ जा। ए सुन ना, ए हाँ हाँ सुन ना एगो बात। कथी? नहीं कथू आई बनल। देखो हमरा घरे अपने नहीं खाना बनल, हम अपने बैंक गेल छली तऽ कतऽ काल्हि जे रहे खियले तू बड़ी टेस्टी खाना रहे, चल ना कनी। नहीं बनल तऽ केना खिया दे, आब जेबै तऽ हमरा अपने बनबऽ पड़तै, हमरा माई के तबियत खराब है बुझलह। ले ठीक है जो जो सही बात है, के खियते सब दिन, कोई एक से दू दिन हारि दारि के जाइ छी घर ही खाय, फेर की करबै। बाप रे बाप कते गर्दा सब ओसरा पर चलि आयल छै से नहि जानि, बुझाइ छै एकटा बोरा झाड़ि कऽ जे नीचाँमे दिअ पड़तै, ओते गोर हाथ सब पोछि पाछि कऽ तऽ चढ़ऽ पड़तै। दिनमे 50 बेर बाहरबै तैयो रहै छै लागल। ई सबटा पेरवा सब करे है, पेरवा पोसना है के कोई आ घर अंगना घिनाबे है हमर। जा गोर लाग छी मामा। खुशी रह। खुश रहो खुश रहो, बैसते ने मामा बैसते। जा बौआ अहाँ ओहि जगह बैस रहलियै, आउ कुर्सी पर बैसू। ठीक छै भौजी रह देना तऽ है चपलो निकाल। आय बौआ की हाल समाचार है? ठीक है? ठीक छै भौजी, अहाँ केना छियै? हमहूँ ठीके छियै। एकटा बात कहू तऽ बौआ, कहू ने। अहाँ खाना पीना अच्छा से नहि खाइ छलियै जे एते दुबरा गेलियै? खाइ छलियै। आ भौजीके कहियो याद नहि करै छलियै? हे भौजी याद तऽ अबैत छलियै, मगर कथी करू मजबूर छलियै ने, हम तऽ अपने पागल छलियै, बौक बता छलियै, भीख मांगि के खाइ छलियै। देखबै बौआ अहाँके साथ जे ई सब एना केलक ने, एहि सबके तऽ नीक नहि होतै। आँय केहन भऽ गेलै ओ सब कठोर, मानि कऽ चलू हमरा दुख तकलीफ देलकै तऽ नहि कोनो बात, लेकिन अहाँ तऽ ओकर बहिन छली ने, ओकरा तऽ घरसँ नहि निकालैके चाही, अहाँके दुख तऽ नहि दियैके चाही। ओकरा सबसँ नहि हम चुनि चुनि कऽ बदला लेबै। हे भौजी केहनो तऽ छलियै, हम पितियौत बहिन छलियै, अहाँ तऽ एकर अपन सहोदर घरवाली छलियै ने, तऽ अहाँके चिन्हबे नहि केलकै, हमरा कतऽसँ चिन्हतै? नहि चिन्हलकै ने, ओकरे परिणाम भोगैया अहाँके भैया। अखनी केहन रंग रंग के दशा काटे है, दुख काटे है। आइ तऽ ओकर दिमाग खुले है ने जे हमर पहिलुकबी घरवाली की है आ समदाही घरवाली की है। हे कन्या भोगही पड़ते, स्वर्ग आ नर्क अही धरती पर है। कोई मरला के बाद जे कहे स्वर्ग नर्क से नहीं होए, जे जेहन कर्म करे तकरा अही धरती पर भोगऽ पड़े, तऽ जेहन कर्म उ केने है तेहन भोगही पड़ते, आ भोगि रहल है। से बात तऽ ठीके कहै छथिन मामा, आब कर फुटा के अपन गलती के एहसास होए है, जतऽ मिले ततऽ हमरा से माफी मांगऽ लागे है, कहीं बिजली हमरा माफ कर दू, जे गलती केली से भूलि जाओ। केना के भूलि जाओ एते आसानी से? आँय हमरा दुख देलकै तऽ नहि कोनो बात, हमरा ननैदो के रंग रंग के दशा केलकै दुनू प्राणी मिल कऽ। आँय ओकर घरवाली बुझलियै ओहन छै, लेकिन मर्दाबा के बुझऽ चाही ने हमर बहिन छियै, हम ओकरा केना के राखबै? नहीं भौजी नहीं, एकरा कोनो कीमत तऽ माफ नहीं करब, कहला कि वो आदमी माफ करे के लायक नहीं छै। अहाँके पेट में बौआ रहे तऽ घर से बाहर निकाल देलक, बच्चा के नुकसान करा देलक, अहाँके पागल बना देलक, रंग रंग के दुख देलक, आ ओहि आदमी के अहाँ माफ कर देबै? से बात तऽ अहाँ बौआ ठीके कहै छियै, हमरा कनिके ई सब दशा केलक ग। आँय हमरा दुख दै छलै, तकलीफ दै छलै, खाय लए दै छलै नहि दै छलै, हम अपन देह लगा कऽ राखि लै छलियै ई बात सबके। एकरा बारेमे हम सब दिना नीक बात सोचली, अच्छा सोचली, लेकिन ई सब एहन बेईमान भऽ गेलै जे हमरा बच्चाके नुकसान कऽ देलक ग। कते आस लगेने छली, कते विश्वास छलै हमरा जे आब हमरा बाजिन माथासँ धुआ गेलै, लेकिन नहि, ओतबी नहि केलकै, बड़ दशा केलकै ई सब। सही बात कहै छी, एकरा सबके हम जीवनमे नहि माफ करबै, जीवनमे नहि। जे दर्दसँ हम गुजरल छी ने, इएह दर्दसँ ओकरो सबके गुजरऽ पड़तै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।